लिपस्टिक आला अना रिबन आरू लगबैमे तते माहिर आ अङ्गना आरू सफा करैमे एक रति ध्यान नहि छै। की करतै आ कहै छै जे मुँह फुला कऽ ढस बनेने रहै छै। करबै किया तऽ बियाह कए लेलियै, एकरा ई छोड़ियो देबै से बात तऽ नहि छै। घरवा दुआरवा खेल नहि ने छियै, बाते ने बुझै छै। कहै छै अङ्गना घर सफा सुथरा रखने रहै छै तऽ लक्ष्मीके वास होइ छै। अङ्गना घरमे देव धर्म आयल आ ई कूड़ा करकट लगा कऽ गाल तऽ तते टाके छै जे एक बेर हम बजै छी तऽ 10 बेर ई बजै छै। एक बेर काम करे पर सुरता नहि, सफा सुथरा करे पर एक बेर सुरता नहि, सुरता नहि रहै छै। बाप रे बाप, जब एकटा सामान घटि जाइ छै तब केना करऽ लगतौ? आब तऽ जेना लगैत रहै छै जे अखनी आनि दिअ से तखनी आनि दिअ। कोन लोक के था नहि बेटी हेतै कोनो सुनैत मने मन जे छै से विचारो करतै तब ने। अगे माँ कोना गेलै दाइ गे? मम्मी कोना गेलू? धियो पुतो के एक रति लत्ता कपड़ा नीक से पिन्हा देतै से तऽ होइ नहि छै। धियो पुतो लड़ले घोड़ले छै। कते नीक लगै छै सफा करलियै तऽ सफा सुथरामे जे छै से भावंश भेल। अरे ई बात से तऽ बुझबे ने करै छै, कहिया बुझतै यार पता नहि छै। आब 2 3टा धिया पुता भेलै, आब एकरा के बुझेतै? बुझै लए तैयार नहि छै। ये सुनू ना। ये मालिक कथी सुनू? ये कथी करै छियै? सफा करै छियै। बड़ मालिकन बड़ा मातबर घर के बेटी बुझै छी, सफा सुथरा अंगना सुनू घर। ना, अहाँ साफ करै छियै तऽ नीके काज करै छियै। हाँ। साफ घर अंगना साफ हेतौ ना? जेना देमान जी रह, देमान जी नीके करै छियै। एकरा तऽ मुँह मे कथी कहब नेचो अहाँके? पड़ै छै कहैत। गो मैया, हम जे छुछे हाथे घुमै छी अहाँके नीक लागैया? कथी छुछे हाथ? चूड़ी सटि गेल छै, टिकली बिंदी सटि गेल छै, लाली सटि गेल छै, नहि लगेबो? लाली? अरे लाली। लाली कथी छी? सटि गेल छै, ई खतम भऽ गेलै, दोसर चाही। हाँ तऽ बाजार जेबै ना कोनो दिना तब ना नहि हटा। कोनो दिना कथी ला बजै छियै? अखनी चलू ना, हमर साथी सब कहै छै लेके घुमै ला जेबै बाजार। हाँ तऽ साथी सब संगे चलि ने जो घुमै ला। तऽ एनाहिते तऽ छुछे हाथ जेबै? तऽ ओहिमे कथी लए ले, एक ढकिया छड़ लए ले हाथमे कऽ। गो मैया, अहाँ मरद छियै कि बरद छियै? केना बजै छियै? देलियो अखनी धैलिए चोट राखिए देबो बरद मरद एना सब लऽ। एना बजै वाला काज नहि करू। चलू हमरा किन दियौ, चूड़ी किन दियौ आ लाली लिपस्टिक जते भी छै ने, मतलब श्रृंगार के सामान सब किन दियौ एबरी दाबी। आ एते दिना के दिन की किन देने रहो एबरी दाबी कहै छी? गो मैया चलू न, एते तमसाई छै, कथी ला तमसाई छियै एते? अले चल चल। लिपस्टिक आला अना रिबन आरू लगबैमे तते माहिर आ अङ्गना आरू सफा करैमे एक रति ध्यान नहि छै। की करतै? आ कहै छै जे मुँह फुला कऽ ढस बनेने रहै छै। करबै किया तऽ बियाह कए लेलियै, एकरा ई छोड़ियो देबै से बात तऽ नहि छै। घरवा दुआरवा खेल नहि ने छियै, बाते ने बुझै छै। कहै छै अङ्गना घर सफा सुथरा रखने रहै छै तऽ लक्ष्मीके वास होइ छै। अङ्गना घरमे देव धर्म आयल आ ई कूड़ा करकट लगा कऽ गाल तऽ तते टाके छै जे एक बेर हम बजै छी तऽ 10 बेर ई बजै छै। एक बेर काम करे पर सुरता नहि, सफा सुथरा करे पर एक बेर सुरता नहि, सुरता नहि रहै छै। बाप रे बाप, जब एकटा सामान घटि जाइ छै तब केना करऽ लगतौ? आब तऽ जेना लगैत रहै छै जे अखनी आनि दिअ से तखनी आनि दिअ। कोन लोक के था नहि बेटी हेतै कोनो सुनैत मने मन जे छै से विचारो करतै तब ने। अगे माँ कोना गेलै दाइ गे? मम्मी कोना गेलू? धियो पुतो के एक रति लत्ता कपड़ा नीक से पिन्हा देतै से तऽ होइ नहि छै। धियो पुतो लड़ले घोड़ले छै। कते नीक लगै छै सफा करलियै तऽ सफा सुथरामे जे छै से भावंश भेल। अरे ई बात से तऽ बुझबे नहि करै छै, कहिया बुझतै यार पता नहि छै। आब दू तीन टा धिया पुता भेलै, आब एकरा के बुझेतै? बुझै लए तैयार नहि छै। ये ये सुनू ना। ये वाली कथी सुनू ये? कथी करै छियै? सफा करै छियै। बड़ मालकन बड़ा मातबर घर के बेटी बुझै छी, सफा सुथरा अंगना सुनू घर। ना, अहाँ साफ करै छियै तऽ नीके काज करै छियै। हाँ। साफ घर अंगना साफ हेतौ ना। जेना देमान जी रह, देमान जी नीके करै छियै। एकरा तऽ जे मुँह मे कथी कहब नेचो अहाँके? पड़ै छै कहैत। गो मैया, हम जे छुछे हाथे घुमै छी अहाँके नीक लागैया? कथी छुछे हाथ? चूड़ी सटि गेल छै, टिकली बिंदी सटि गेल छै, लाली सटि गेल छै, नहि लगेबो? लाली? अरे लाली। लाली कथी छी? सटि गेल छै, ई खतम भऽ गेलै, दोसर चाही। हँ तऽ बाजार जेबै ने कोनो दिना तब ने नहि हटा। कोनो दिना कथी ला बजै छियै? अखनी चलू ने, हमर साथी सब कहै छै लेके घुमै ला जेबै बाजार। हँ तऽ साथी सब संगे चलि ने जो घुमै लए। तऽ एनाहिते तऽ छुछे हाथ जेबै? तऽ ओहिमे कथी लए ले, एक ढकिया छड़ लए ले हाथमे कऽ। गो मैया, अहाँ मरद छियै कि बरद छियै? केना बजै छियै? देलियो अखनी धैलिए चोट राखिए देबो बरद मरद। एना एना बजै वाला काज नहि करू। चलू, हमरा किन दियौ, चूड़ी किन दियौ आ लाली लिपस्टिक जते भी छै ने, मतलब चाय श्रृंगारके सामान सब किन दियौ एबरी दाबी। आ एते दिना के दिन की कीन देने रहो एबरी दाबी कहै छी? गो मैया चलू न, एते तमसाइ छै, कथी ला तमसाइ छियै एते? अले चल चल।